ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। महर्षि वेदव्यास रचित पुराण सबमे श्री शिव महापुराणके अलगे महत्व अछि। आओर आइ पूरा शिव महापुराणके वाचनमे बहुत समय लागैके सम्भावना छैहे। आओर आइ ई शिव महापुराणके वायवीय संहिताके उत्तरखण्डमे रहल 31म अध्यायके पाठ, जाहि 31म अध्यायके महत्वमे कहल गेल छै जे एहिसँ सम्पूर्ण अभीष्टके पूर्ति आओर सम्पूर्ण मङ्गलके प्राप्ति होइ छै। पूरा यदि करऽ सकी तऽ आओर बढ़िआँ, नहि तऽ एहि इएह टा मात्र एकटा 31म अध्याय पाठ कयलापर भगवान शङ्कर बहुते प्रसन्न होइ छथिन आओर अनेक तरहक अपराध पार्वती सहित प्रसन्न होइ छथिन आओर अभिष्टके पूर्ति होइ छै। इएह ई अपना सब देख रहल छी शिव महापुराण, शिव महापुराणम महर्षि व्यास वेदव्यास प्रणीतम एक छै। आओर आइ ई वाचन करैके वास्ते हमरा सबके बीचके वयोवृद्ध पंडीजी, विद्वान पंडीजी पंडित महेश्वर झा जी से द्वारा ई 31म अध्यायके वायवीय संहिताके उत्तरखण्डके 31म अध्यायके ई पाठ हुनका द्वारा भऽ रहल छै। बहुत सौभाग्य महसूस कऽ रहल छी आओर किछु देरमे अपने सब सुनब। हुनकर एक बेर देख लिअ मुखार बिन्दु जी। पंडीजी प्रणाम। हिनका द्वारा आब कनि कालमे अपने सब पाठ श्रवण करब। आओर भगवान शंकर आशुतोष छथिन, आशुतोष तुम अवढर दानी कहल जाइ छै, बहुत जल्दी प्रसन्न होइ छथिन। आ ई पाठ सुनला पर, सुनेला पर, श्रवण केला पर भगवान शंकर पार्वती सहित शिव पार्वती प्रसन्न हेथिन आ हमरा सबके कल्याण करैत से कामना करैत आब पंडितजी द्वारा हम सब से पाठ श्रवण करी। अपना लोकनिसँ आग्रह। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। बाबा भोलेनाथ की जय।